आ चारू कात बावन मंडली ओकरा सबके होइ छै, बावन मंडली में नोत दऽ देलकै। तब नोत देलकै तऽ बाबाजी सब अहाँके बेसी बाबाजी के झैलो नहि बजौल है, लेकिन चानन ठोप कऽ के दौल पबै लए पहुँच जाय। ओ बाबाजी के जान पर भेलै जय सीताराम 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 जय सीताराम कऽ रहल है। अब साँझ में भंडारा छै, तरकारियों के इंतजाम करऽ के छै। ताबत में तरकारी वाली उम्हर सब एतै, बैगन लेबै ये, बैगन लेबै ये। बाबाजी कीर्तन करैत रहे, ओकरा बैगन लेबाक रहे। ओ कीर्तनो करै छै, ओकरा बजेबो करै छै, सीताराम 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 सीताराम। ओ बुझि गेलै जे बाबाजी हमरा बजबैया, चलि एलै। ओ बर्तन राखि के, बैगन राखि के अपन मुँह तकै छै आ बाबाजी लागल जे सीताराम सीताराम सी। फेर ओ कहै छै कि जे, तऽ बाबाजी कहै छै जे सीताराम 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 सीताराम, माने अहाँ एहिठाम एबै, सीताराम कहबै, तहन हम उठबै तऽ अहाँके बैगन तौल के लऽ लेब। ओ बुढ़िया आबि गेलै माइक पर, ओहो अपन जय सीताराम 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 जय सीताराम। ओ बाबाजी उठल, अपन डोल डाल गेल, चूल्ही चौका चटौलक, माल जाल के खाय लए देलकै, स्नान केलक, भगवान के पूजा केलक, तिलक केलक। तकरा बाद 2 घंटा के बाद ओ ईंटा तक नहि घुरे जोखै लए, ओ ईंटा लऽ कऽ बैगन जोखलकै, इशारामे कहलकै जे 12 किलो भेल। आ ओ सीताराम सीताराम कऽ रहल है, 12 किलो के दाम जोड़ि कऽ दऽ देलकै। बेचारी फुरफुरा कऽ उठल पड़े, रास्ता में जाइत रहे तऽ उम्हर से दोसर अबैत रहे, कहै छै कतऽ बिका गेलो गे 2 घंटा में? तऽ कहै छै हगै ओहि मंदिर पर बाबाजी भंडारा करते भरि सक, बड़ तरकारी कीनै छै। कहलकै जे हमरो लेतै? कहलकै हँ गे लऽ तऽ लेतो, लेकिन रम रमेतो बड़ी काले, बड़ी काले रम रम बै छै तहन लै छै। तऽ से कहलहुँ हेँ जे अपने लोकनि बुझै जेबै जे रम रमा रहलै है खाली, लेकिन झमझमबै वाला बात सेहो हेतै, किया तऽ श्रीमान राम बाबू झा जी सेहो आबि चुकल छथि। मुदा ताहिसँ पहिने एकटा प्रस्तुति के संग बौआ आदित्य के, सएह नाम छै ने यौ आदित्य? हाँ एकटा, अच्छा आओ एकटा आर कहि दै छी। हाँ तऽ बीचमे असलमे धिया पुताके गप नहि मानबै तऽ जुलुम हेतै। एगोटाके डेरा पर गेलियै, ओकर बेटाके देखलियै जे बॉल लऽ के पड़ोसीके खिड़की पर मारैत रहै। हम कहलियै हे यौ बेटा बड़ अगत्ती अछि। कहलकै नहि नहि हमर बेटा नहि है। की भेल? कहलकै पड़ोसीके खिड़की पर मारि रहलै, ओकर शीशा फूटि जेतै तऽ जुर्माना लेत। कहै छै नहि हमर बेटा ई काज नहि कऽ सकैए। हम कहलियै तऽ अहाँके बेटा कतऽ अछि? कहलकै हमर बेटा ओ अहाँ मोटरसाइकिल से एलियै ने ताहिमे से हवा निकालि रहल है। तऽ सएह कहलहुँ जे बच्चा सब हवे निकालि देत तऽ ओकर हम की कऽ लेबै। हाँ धिया पुता पर गप भेलै तऽ एकटा छौड़ा कहलकै जे मासा हमरा छुट्टी दिअ। किया रौ? तऽ दियौ ने अहाँ। किया दियौ छुट्टी? अरे अहाँ दियौ ने। किया? मासा हमरा छुट्टी दियौ मासा, तऽ हमरा गाम पर मासा आइ हमर भायके जन्म हेतै। तोरा भायके जन्म हेतौ? अरे भायके जन्म हेतौ कि बहिनके से कोना बुझली रौ? कहलकै नहि बुझलियै मासा, पौरका मासा हमरा माँके मोन खराब भेलै ने मासा, तऽ बहिनके जन्म भेलै, आ एहिबेर हमरा बाबूके दर्द करै छै तऽ भाइएके जन्म हेतै कि नहि? तऽ सएह कहलहुँ हँ, धिया पुतासँ लऽ कऽ धिया पुताके बाबू तकके लेल हमरा एखन श्रीमान सूर्यनारायण जी एहिठाम बैसल छथि। हम कही जे मिथिलामे गायकी परंपरा जतऽसँ शुरू भेलै तकर किछुए कलाकार शेष छथि। बहुत सौभाग्यशाली क्षेत्र अछि जाहिठाम सूर्यनारायण जी जीबै छथि, नेवी लाल जी जीबै छथि। हमर बेलौचा सेहो गवैया नामसँ विख्यात छल, ओहिठाम पुरान गवैया सब चल गेला। अपने लोकनिके कान बनल अछि ई बात तय की बाज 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 पाकिस्तान पहिले पाकिस्तानी के जगह पहिले नेपाल कह दिए पाकिस्तान। बहुत सुंदर बात कहलक जे देशभक्ति से जुड़ल गप छै। एकटा हमर सर्जिकल स्ट्राइक छियै ओ हास्य, लेकिन ओहिमे एकर हम यूज केने छियै। भऽ सके ओ सर्जिकल स्ट्राइक फेर आइ हमरा गाबऽ पड़े, हम अपने के सेहो सुनायब। कही जे अदालत में बहस के रोकि दिए के चाही, लेकिन तमाम नौजवान के जोश में आबि जेबाक छै में जे अदालत में बहस के रोकि दिए के चाही और एहि देश के सेना पर छोड़ि दिए के चाही। अदालत में बहस के रोकि दिए के चाही और एहि देश के सेना पर छोड़ि दिए के चाही। बहुत भेल शिमला आ ताशकंद समझौता, आब फिर से सर्जिकल स्ट्राइक आ घर ढुकि के पाकिस्तानी के ठोकि दिए के चाही, घर ढुकि के ठोकि दिए के चाही। भारत